ए सर मरबो करतो यो सार तोड़ देलको सार रौ। के भो भाइ? ए एठमान वन पाले के हमको ट्रेनिंग देले आयल छै बुझल। ए तिमीहरू नै हो ट्रेनिङ दिने? तू के छ? म ट्रेनिङ हम बार पाले के ट्रेनिंग दे। बार पाले के? हम ए वन पाले। वन पाले। सलाम सर। सलाम। तिमीहरूलाई कति बजे आउन भनेको थिए? सर 10 बजे कहै छलियै आबै ले। अहिले 11 बजे ठ्याक्कै 1 घण्टा ढिलो भएर आएको। 11 बज गेलै सर यौ। मलाई लाग्दैन कि तिमीहरूको ट्रेनिङ हुन्छ। तिमीहरू खेल भइसक्यो, जाऊ। ट्रेनिङ हुँदैन आज, जाऊ। सर यो माफ कर दियो, छलियै मौसी के बियाह में चलि गेल। मौसी के बियाह भनेको के हो? मौसी को बियाह भनेको मौसी को बियाह भनेको के हो? सर हम त ओतै नै छियै पढ़ल। मौसी के बियाह भने ओकर मौसा बनलै दोसर आदमी। ए तपाई बुझ्नुहुन्छ हैन? सर तपाई नै कुरा गर्नु अलिअलि। ए कस्तो छ रे हाल समाचार? और कही त? हाल समाचार ठिकै छ। हाल समाचार ठिकै छ। मजाक देले बडा रसगुल्ला खेल्यो लेकिन। म रसगुल्ला खायो। ट्रेनिङ को टाइम हेर्नु पर्छ कि परेन? रसगुल्ला ककरा खाइए? अनंग के पकड़े है त चुबैत रहे छै। ओते बात छोडू सर। तिमीहरू शान्त हो। ए ओकरे रसभरी। यहाँ सुन, यिनीहरूको ट्रेनिङ सुरु गरिदियो हैन? 1 घण्टा ढिलो आउनु भएछ यिनीहरू। अब के गर्ने यिनीहरूको ट्रेनिङ त्यहाँ यहीँबाट सुरु गर्नु। ए भाइहरू तिमीहरू लाइनमा लाग्छ? लाइनमा लाग्छ ट्रेनिङ। देखिए आप शुरू है तो कथी के ट्रेनिंग देबी? बार पाले के, बोन पाले, बोन पाले, बोन पाले, बोन पाले के ट्रेनिंग देबी ना। शुरू में तोरा के तो एंट्री फी चाहिए ना? हाँ चाहिए। पैसा पैसा दऽ के कोन फायदा? पैसा दऽ देबी तऽ भागि जेतौ ओकर बताउ। ए भागि जाय वाला आदमी देखै छी अड्डा नहि देखै छी अड्डा के सब हुँदैछ यार? छिटो लाइनमा लगाउनु, ढिलो भइसक्यो, हामीलाई फेरि जानु पर्छ। हुँदैछ हुँदैछ। ए चल पैसा निकाल लिएर के के ला। 5-5 हजार के, 5-5 हजार के। नहीं तब 1-1 हजार दही ना। तब 1 हजार के दै छियै बाद में। बाद में, बाद में और दऽ देबै पछाड़ी से। कते है? 3 हजार। 3 हजार 1 हजार 1-1 हजार के 500-500 और दे ना। नहीं है अखन पैसा। पहले ट्रेनिंग सिखा देना वन पाले के। ए भयो भयो। ए ल ल ल रख रख रख। ए बकला कुछो नहीं बुझै छै, मैथिली नहीं बुझै छै, पहाड़ से आयल छै। त पहाड़ से आयल छै सर? ओकरा के मास्टर बना देलकै? उ बात नहि बुझै छै त। चुप, जे कोनो कोनो बात बुझि जेतौ तऽ बुझै छियै, छाँटे देतौ, पैसो बुझि जेतौ। नमस्कार सर। भयो उता सेटिङ सेटिङ मिल्यो सबै? सबै सेटिङ मिल्यो। अच्छा लाइनमा लगाएर छिटो छिटो गराइदिनु यसो जान पनि ढिलो भइरहेको छ। ठिकै छ त केना के खड़ा हेबै सर यो? पहिला एना कर। अनंग। हाँ त एना कर। अनंग कने फुटै के रे, फुटै के। बाहर पकड़ ला तो से ठहरा ना तो से। चल सुन सर सटक। हाँ तनंग कर ली। हाँ तनंग कर। गाल पर सा किन कराइरहेको तिमीहरू? के भयो? कने दूर हट के। ए थुतना फोड़ि देलकै ओकर। ए यस्तै ट्रेनिङ हुन्छ? नै यो सर कने हात घुरि गेल न मही। ल यस्तो गर्नु, तपाईँ यिनीहरूको ट्रेनिङ लिँदै गर्नु, तबसम्म म यता पर भएर घुम्दै। ए जो सार बा काटि के मारेको तोरो। के भन्नुभयो? ए कहलियै धेरै जनावरहरू रहन्छ के। ए म तपाईँलाई थाहा छ नि पहाडको कुन कुन ठाउँमा गएको मान्छे के हुन्छ। ल ट्रेनिङ लिँदै गर्नु ल, म आइहालेँ। तुरन्त एकैछिनमा। हँ हँ, जानु जानु जानु, मार्छौ बाघ त चिचिएबा बाप बाप त फेन हमरा कहियो। ए ट्रेनिङ चल चली ले। ए तोरी के एना के ट्रेनिङ ले जा, पूरा खून कर देलकै तकरा के, खून कर देलकै, पैर फाड़ देलकै हौ। ए रे तोरी के बड़ी तारी के पता गेलो रे। जा जा जो जो जा जा जा, हम देखी पूरा इधर हम के ओ तोरी के रे सुन, ट्रेनिंग ले आयल छी तोरा के। हां ए ई बीच बना के ट्रेनिंग ले छै, चलू ए काट में चल आवे, काट में चल आवे तारा। हां तो ट्रेनिंग रे सुन, बनन के पहिले देखा दै छियो। 1 2 3। अरे ई कोन स्टाइल छै रे? ओ कोन स्टाइल है? ए बता नहीं नहीं भेल ए रे बड़ी बजा। चल चल पास हो गेलियै रो। ए पास होना करे, बेरा बेरी 3 जगह कर, 3 जगह 3 जगह खा खराब कर देलकै, पागल कर देतै हमरा। ले ले अखन चोटी भ जेतै अपन सीट पर, अखन के भ जेतै। चल ले चल, 1 1 2 3 4। आनंद के हां कर रे, चल कर। 1 2 3 4 5 6 7। ए ओते स्पीड में ना। 1 2 3। हां ए ओना ना, ए नीचे देख देखी। 1 2 3 4। ओ आनंद के 1 2 3 4। नीचा में भिरा रही ना, नीचा में भिरा रही ना, नीचा में भिरा रही ना, पागल कर देलकै। मारबो करे रो ट्रेनिंग में। ए मारबो करे ट्रेनिंग में, मारबे न करे है। पुलिस के ट्रेनिंग में गेल छी कहियो? नहीं। हां गाड़ फाड़ देतो ट्रेनिंग करबे त। गाड़ फाड़ दे। हां उ छलो न बैठल टोपी वाला, हां तकरा फाड़ देने। उ सरकार न बुझै छै कथि, उ नेपाली बुझै छै। ओ ए सुन, तोर जाय के लेल ट्रेनिंग भ गेल बुझली? हां उ मास्टर के खोज चल बुझली? जे जखन मारि लेबै कथी रे? कुत्ता आयल के बाउल के ताउर के चल दोसर। चल चल खोजी चल। ओ सर कहाँ जानु भयो? बचा लेबै सर के हम। सर ओ सर ए उ बैठ रे कता छिरो मरे रो भैया है रो। हां ओ ए कति चलल छौ त? कता चल गेलियो त? कुकुर बोला को थियो, कुकुर बोला को थियो, गोला को कुकुर ले खेत को मलाई म त झट्टै बस्यो। ए कुत्ता रे लौदने खून नै नै निकाल्ल ए यानी उ रगत बाट चाहिँ रगत न निस्काको, रगत बाट रगत रे। हां ए के भनेको रगत बाट रगत? झण्ड बचेको के टोक्ने वाला थियो म त, यो रुख नभएको भए त म ल ल झर्नु झर्नु छिटो झर्नु छिटो झर्नु। अब यिनीहरुको दौड्ने वाला रेस एउटा लास्टै भयो रहेको ए छ। उताको ट्रेनिङ सिधाइदिनु भयो? सिधाइदियो। अनु अनु अनि तपाईहरुलाई त्यो कुकुर भेटेन? भेटेन भेटेन। आऊ छिटो। ए ल म त डरले यहाँ चढेको। 3 3 वटा कुकुर छ मसँग, कुकुर कहाँ भेट्छ? 3 3 वटा कुकुर खोइ हो यो कुकुर हो। ए यो मोराहरु। ए ल ल ल म तल आएँ। ए कथि गले नै बुझली? भले तीनों होशियार आदमी और थे हमारा। हां चल ल ओए मासो कहे के मतलब उ बाउंड्री छिप के आ फेन त आवे के जो दौड़ ल यहाँ कोना से बोल पता ने अलि फ्राकले हो त। हां इधर जो आ बोल देने घुरी के आ गया। हां हां ऊपर हेरिरहेको छ नि, वहाँसम्म त्यहाँसम्म जाने, त्यहाँसम्म त्यहाँ ए रुक 1 2 3 कहबो कहो तब तोर के भज तो पूरा दिन शुरू। चल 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 1 2 3 स्टॉप। सर पकड़ के सार सब मार दो हन तार में तो गा के रो। बाप यार नहीं करो आग यार सब के मार दे। हां तो या घुर को कमो को नहीं के है। चल चल तू तू फास्ट हैबी हम हेबे फास्ट गिरो हम हेबे फास्ट भाई हम पकड़ रहे भाई।